तोरा चट्टे नहि छौके लागि जाइ हो किने के लागि दिमाग खराब करै छै। घरमे बात करै छलियै, अखन बात करै छी। चलो चुपचाप किन दियौ। तोरा पर जे मन जरे है ना, हाँ, ककरो सोन चढ़ो आ नहि चढ़ो, तोरा चढ़े जाइ हो, आबिते माँ चढ़ जाइ हो। चूड़ी पिन्हत आ लहठी पिन्हत, तोरा तऽ बियाह करि हम चटे पठा देबो। हम नहि करै छी बियाह। तऽ कथी करे आँय? हमरा चुसबे, आइ चूड़ी कीन दे, आइ की कहै छै ई हरियरका कपड़ा कीन दे, काल्हि कीन दे, परसू कीन दे, तऽ नहि करि देबो तोरा बियाह? चट्टे तऽ करि देबो आ पठा देबो हम। चल नहि करा देबो बियाह, चल चल। रुसनी रुसनी जाय बोली छै रुसनी। हे फिर हमरा नहि मानलो तऽ हम घर चल देबो। ए घर चल जाइ छै, घर जाबै। दीदी। हँ कनिया। कतऽ जाइ छियै? की कहियो कनिया, हमर बेटी के लगन चहरि गेलै, बुझला कि नहि? जाइ छियै चूड़ी किनै लए। देखबी तू कते बाजै छी। ए दीदी, सच्चो में गुनगुन के बियाह करबै? अहाँके दिमाग नहीं है, संग के चूड़ी नहीं किनबै, कपड़ा नहीं किनबै। ए त एना कहियो ने माय के कहै लागी, हमरा लगलै सच्चो में के बियाह करोगे। अहाँ तऽ पागले छी हमर मम्मी जोका। देखला कनिया, हम पागल छी? तोरा तऽ लोल थुरबो हम। बच्चा है, छोड़ू ने। कहली दीदी, सच्चो में सोन के चूड़ी किनने छी? हाँ जाइ छियै। हम अपना पूरा करी नहि करी ताहिसँ हमरा कोनो मतलब नहि है, लेकिन जहिया सोन चढ़ि गेलै तहिया से हमरा ये तंग करे के शुरू कऽ दे। जाइ छियै चूड़ी आ कपड़ा कीन देबै एकरा। अहाँ नहि किनबै चूड़ी? हरियर हरियर सोन में तऽ हरियर हरियर चूड़ी पहिरे के चाही ने। जाइ छियै आब एकरा किनै लए, तऽ पसन्द पड़तै तऽ लऽ लेबै की। कहली दीदी, हाँ। अहाँ तऽ किनबे करबै सामान सब। हाँ किनबै की। गुनगुनो के कीन देबै। हाँ। अहाँके अभी कथी कहू, हमर हाथ तऽ खाली है, हमरा पास पैसा नहीं है, आ हमरो सावन में चूड़ी साड़ी सब पहिरे के मन करे है। तऽ कहली कथी दीदी, कनि 2000 रुपया हमरो पैसा दैती तऽ हमहूँ सावन के लागी कीन लैतियै। रह दह, तोरा आरके हाथ से पैसा नहीं निकलैत रहे छै, हाल दबर हमरा नहीं देख मन करैत रहे। हगे मम्मी, तू एकर बात कथी सुन? चल चल न हमरा किन दिया। हे बौआ, कैला एते धरफड़ाइ छियै? मम्मी से बतियाइ छी कनि। हे दीदी, दऽ दू ने, हमरा पर विश्वास नहि हेबै? दऽ देब हम। विश्वास रहितियै तऽ कते पैसा निकलि जैतियै, दैयो देने रहितियै, लेकिन विश्वासे नहि है। अगला बार जे 2000 रुपया देने छलियै तऽ कथी कहला से दीदी नहीं है, मजबूरी बुझू ने। आ 6 महीना साल भर होइ छलै तब देलियै हमरा निकालि के। आँय? ए 1-1.5 साल से हाथ पूरा खाली भऽ गेलै दीदी। हाँ तऽ ओहिने तोरा आरके हाथ खाली रहै छै, हमरा नहि है पैसा अखनी, ओहे 2-4 हजार है, हम सब किनबै तऽ ओहे निंगैठे जेतै दीदी पैसा। तैयो 1500 दऽ दू ने, 500। हाँ तऽ हमरा लग 3-4 हजार हेबे करे, पहिले हम अपना किनबै कि हम तोरा दऽ दिअ? आँय, आ जाकऽ घरवला के कहबै तऽ नहि होता? आँय, साड़ी पिन्है के शौक ह, चूड़ी पिन्है के शौक ह, तऽ कमा के नहि देतौ साँय? चल चल के बेटी चल। केना करै छी दीदी, 2000 मांगि तऽ नहि लेले, लगे हमरा से 2 लाख मांगि लेलकै। जाइ छै हम अपने घर वाला के कहबै, पेड़ के छमकेबै तब देख। कहाँ अयलै अभी तक ल? काल्हिके प्लानिंग की होतै नहि होतै कहबो नहि कयलक। नहि अयतै तब हम एकरा देखेबै। नुका रह ना, नुका रह ना। आइ हो, हम नुकाबि केला हो, हम नुकाबि केला। हमरा सिखबै छ तू, हैं? हमरा सिखै छै ने? ई कथी के, ई कथी हैं? हम ओहने ओहने अकेले में खेलै छलियै, नहि केनो दोस्त हब हमरा तऽ। आगे जोर से केकरा लग बजै छी? आइ हो, तू मारे छ केला हो? जोर से कला बजै छी, फेर बोलते छै गाले लाल कऽ देबो। केकर इंतजार करै छी गे? हम कैला केकरो इंतजार करब? गे छौड़ी गे, जुआन तऽ भेले हन, हम्म? आ इंतजारे करे ला गाछिए गाछिए रहै छै बौआ अभिये से। हो फेरो जे है से ने बाजा। हमे जैसे बैसे, हमे जैसे बैस गे, ओहि दिना केकर इंतजार है करी हैं? अहाँ केकरो इंतजार करै छलियै? ते एना एना छपकित रहै छी कथी गाछी में हैं? तोरा नाम कथू कहे वाला कोई हैं? है ना। तू सब जे रहै छी बाप के कहल नकारि के गाछिए गाछिए जे घूमित, इतना बा भुटिया तऽ छौड़ी सब से तू सब, हम्म? लाज न होइ छै के? लाज होइ छै कि नहि? हमार झकैला खूने हम कह देबू। दोसर दिन देखलियो तऽ गाछी में हमके बोलबे कि ना बोलबे? केकर पैर रहल तकी? हम केला केकरो पैरा तकबै? तऽ कथी करैत रहले या? ओनाहिते छी। कहीं ना लुक्खी जोरे खेलैत रहलियै। लुखी जोरे हम कैला खेलब? छोटकी अयती तऽ खेलबै। छोटकी के पैरा तकै छलियै। छोटकी के पैरा तकी छै कि छोटका के पैरा तकी छै, हम न जानै छियै। बहुत दिना देखलियो तोरा एगो छौड़ा जोरे बतियाइ हैं, बोलैत न रहै छै गे। बतियाइ कि ना? कतऽ देखलक हौ आ कोन छोरा जोरे हम बतियाइ छलियै? तो तभी सब बजने हवा पूछने हवा जे है ने से है बजे हवा। भलाई के जमाना है अब। देखी ना अपना माई के कहबे छोरा मर्दावा वाला बात कही चले हमरा। मारली हो गे गे इधर गे ई नेप चुई है दोसर लक्षण नाके काट देबू हम, नाके काट देबू अभी। नकट्टी सब कहीं के गांव के इज्जत के कटवा के धो देलक सब गे। ना घरे बैठ के पढ़बे लिखबे तो ना होतो हैं? हैं? चल लोग गे चुप कि नहीं चुप? तो हमरा फंसाबे तो फेनो मारे चमेटा से लोग कहती छौड़ी के मरल के चुप। त खाली मारले ने जे मनुष्य कर, जे मनुष्य कर हम कला रोक। चल गेलै झूठे के दोसरों के बात में पड़ैत रहे हवा। कहाँ अयलै ई कोर फुटा के देखै छी कैला नहीं अयलै गो से। एते पीत रहे हमरा, एते पीत रहे मन करे अपन कपार अपने फोड़ दी। देखे छियै लोग के घर वाला महीने महीने पैसा दै है कि ई साड़ी लू ऊ साड़ी लू बनारसी साड़ी पेरू, आ एगो हमर कोर फुटा है से साउनो चढ़ि गेलै आ एको छुट्टी नहीं कहलकै कि हम उगी के लेबे पैसा कि नहीं लेबे। पैसा नहीं देलकै तो चूड़िए कीन के दऽ देतै, साड़िए कीन के दऽ देतै, लेकिन नहीं एक बार पूछो लागी नहीं एलै। पैसो मंगलियै पैसा लोग से तो लोग कोई नहीं दै लागी तैयार भेलै। आब दिए मर्दाबा के तब बतेबे, जाले कीन के अंदर डाले हाथों से मुठबे कहाँ। देखे छे कविता आबे है शौक हमर शौक है राख देलक। कर धनिया नगीनिया के ना दिलवा दिहा नए राजा सौतेनिया के ना। की बात खाला भेलै? अब चप्पल पहन के चल आओ ना, ध्यान कहाँ रहा है यो? अब पहले से रहती गोसाई बाबा तब न जीती सब दिन चाहिए तो भल में गाड़ लिए तो याद रहती। याद तो अहाँके कुछो नहीं रही हबे, बात छोड़ू नहीं बात। हैं? कथी नहीं याद रहे छे हमरा? उल्टा न बाजू। अच्छा हमें उल्टा बाजे लगलिए। अच्छा कहू तो कौन महीना चल है ई? बड़ याद हबे अहाँके तो। पागल हो गेलिए? रोपनी के महीना न चले छी। आइयो हम बुझलिए कि रोपनी के महीना चले है, लेकिन कौन महीना चले है से पूछै छी हम। कोन महीना में रोपनी होइ छै? अखाड़े में भेल कि सावने में होइ छै? सावन चले है ना? हाँ तो सावन है तो कथी करू? सावन है तो साल न तो छियै जे। बाप रे कहाँ कहलिए जे पबनी करबी? हमरा कहबो कलिए जे हम पबनी करबी कहियो न करू पबनी तबनी। देखो लैट के छी सटि गेल, हम कह दै छियै अगाड़ी पबनी तबनी अहाँके बंद, कमजोर हो जाए फिर हमरा काल्हि अस्पताल में अस्पताल में ढोआ खर्चा होइत हमरा। तो चुप छी कान दुनिया में बाज देब हमरा कहूं कहूं कि बाजब अहीं तो बाजू आ हम सुनै छियै। मोरा रे अंगना मा चंदन के रगछिया ता चढ़ी उड़ी रे कागरे। अब ये कथी कहलिए जे मन अबे से बाजू तो बजै छी त सुनलो पार न लगी अहाँके। कथी तक जी सलमान खान के बाप से ले लिए टी शर्ट पहिरने छियै। ये बात जब ये बात जब हम टी शर्ट पहन के घर से गेली है त अहाँके बाजे में कहली घंट गर्दन रहल बंद हो गेल, जाम लागि गेल रहल, तभी न कहती उल्टा टी शर्ट पहनले छी। भरि गांव बौआ गेली हम ये टी शर्ट पहन के कथी होइत हमरा लोग सब करले। सही में कहे है, सही में मर्दावा जान के दिमाग नहीं होई। तोरा संग के घर वाली रहती ना त कोनो मर्दावा पागल हो जाती। देखले हम पेनी त से तोरा कल पार न लगलो जे उल्टा हवा कि सुल्टा। आप के आप के बड़ सुंदर बड़ निक लगे। सुनू ना कैसे नहिरा चल जाओ, देखो सूत सब घिंचा गेलिए में के टी शर्ट में के डौआ न लाओ न 5000 रुपया मांग के अपना बाप से एगो टी शर्ट लेबी नया। आइए कथी कहले कथी कहले फेरो से बाजू तखन का कहलिए 5-7 हजार रुपया मांग के लाओ नहिरा से, कपड़ा सब फाटि गेल। लाज नहीं होई हबे कोनो गत्तर में कैला अभी तम सत वाला पर नीला के झाड़ देब कहि दै छी हमरा पहले ही से पीत लड़ल हबे और पीत नहीं लड़ाओ, बुझली ना? खैलिए कि ना? आ खाली भर थरिया ना खैली ना। हम कहाँ खैली? हम नाश्ता खा के निकलली, हमरा भूख लागल हव कि न लागल हव? कोई फूटा कमो धमो नहीं आ खाली ना खाए पर ध्यान दे, बुझली ना? खाए पर ध्यान दे। दू पैसा कमेबे हमरा देबे कि हाँ लू अहूँ के शौक है त साड़ी ल लेब, चूड़ी ल लेब, गौर गाना कुछ बना लेब। पेट में दाना नहीं आ यहाँ शौक से आन्हर रह गेल। कोन चीज के कमी होता रहा? कान में पेन रही छे सोना के, नाक में के हो, कान में छू बना देले मंगलसूत्र, लाइट मारी छुनुआ हमरे जी का फाटल पेनले छे। अच्छा ई कान में ई मंगलसूत्र जे है अहीं देने छी किन के है? त आब कोन सार देलको? आरो न तो कोनो दोसर घर वाला से रख ले के। कोई फूटा बियाह में हमर मतार बाप देने है कि हमरा के देत रे? हैं एतनो याद नहीं रहे हो? बाहो बाव तोहर बाप ओकरा तो हम याद कर ही न चाहे छी गे। याद अभियो उ दिन हमरा याद हब, बियाह कैली घड़ी लागी मरबा पर रुस रहली, अब तोहर बाप हमरा रुसले छोड़ देलक। अभी जे हम हाहू ला न देलक, कहलक रुसल है तो रुसले रहते अपन। कह दै छी हार दारि के हम अपने खैली, अपने लाज तोड़ के बिसरबो हम तोरा बाप के कहियो हमर बाप के केना बिसरब? अभी खाए लागी लुली लुली छुट्टी जे हमरा लगा देने छी। हे हम हमर हाथ बाप सुनो कोन दोख दै छै सुनो अहाँके? ओते बात हमरा बतेबे, हमरा भूख लागल हबा, पहले खाए ला लाओ तब बैठ के बतिया। कथी खाए ला तू? आँय कुछो नहीं घर में, कथी तू खाए लागी? भूखे मरे छियै। आ हम एकटा बात कहि दै छी, हमरा आइ हरियर चूड़ी, चूड़ी, हरियर साड़ी, हाँ एलता, हाँ मेहंदी, अरे बाप रे, सब दू दू सेट आनि के देब। अरे तब हम अहाँ जरे बोलब ओना नहीं बोलब, बुझलियै ना? आ घर में खाना बनाएब सपना देखै छी बनाएब। मतलब जब तक हम तोरा ये सब कीन के न देबौ तू हमरा खाए ला न देबी? नहीं। हौ तोरा लिखल आई। कथी लिखल है? कोई फुटा कहाँ के 1 साल 2 साल से तो लुली छुछी लगा देने छै हमरा। ई साड़ी जे कहै छी चमकै हो, कहिया कीन के देलही? हैं 1.5 साल तक पहिरैत हेबै साड़ी हम। आगे हम फेर फेर के 3-4 गो साड़ी है, हमरा शौक नहीं है। आगे, हैं? ए, ई साड़ी खराब है, चल 4 गो लोग के देखबै छियै के कहिया हम खराब नहि है। कहै आ छी। 1-1.5 साल से मतलब कथी एगो साड़ी 10-10 बरिस पहनै छी। देखू हम कुछो नहीं जानै छी, बुझलियै ने? हमरा साउन आयल है, हमरा साउन में सब गांव के मौगी छौरी सबके देख छी ये छमका रहल है, एगो हमरे है कि नहीं है? हमरा ला के दो, हम कुछो नहीं बुझै छी। बात सुन लो, हमरा ले एको गो ढौआ कौड़ी न हब जे हम आके चूड़ी साड़ी अलता बिंदी कीन देब। ई साल केहनो गुजारा कलू, भोले बाबा के कृपा होते अगला बेर हम सब चीज कीन देब, बेगर कहले। ठीक है अहाँ जे बात कहली ना तऽ ठीक है, हम मान लै छी। तऽ आब हमरो बात सुनि लू, ई सहन चले ना तऽ ई सहन भरि चूल्ही नहि फुकेतै, आ जहिया हमरा कीन के आनि देब ना तहिया हम अहाँके पका के खियाएब। पिताई छी अहाँ। पिताई नहि छी। आब अहाँ पिताई लगली। सुन बाबू, बेगर चूल्ही के पेट केना चलते? भूख जे ना चलाओ, हमरा ला के दू, नहीं तऽ हम नहि कुछो बुझै छी बोलते। 50 दिन हम मौगी सबके कहै छियै हमरा घरे ना कोई ना कोई, बाहर के मौगी सब आके हमरा बहू के आवाज सिखा देले। कहा ई कौन सार के बेटी सब अभी हमरा घरे आया? हमरा बहू मिर्गी कैला आबे है? देखै छै हरा सा काटि दे, बुझलियै ना? नहीं तो जत्ता से मन है तत्ता से ला के दू हमरा, हम नहीं बुझै छी बात। आ आब तऽ मिर्गी जगह छटपटाओ नहीं, कान में झड़ पड़े है। लाने इतना खाए लागी तो हम कोनो व्यवस्था करब। एतबा एतबा चूल्ही फुकाले ने अभी तक दू कथी। यार हमरा तऽ पढ़ले काल बुझाइयो कहाँ से कथी करी। एक तो ई साले साले साउंड चलि अबै छै, सब साले एकरा सबके चाही हरियर बुल्लू। हमरा तऽ चल ओते समझा के कहियो बेटी के ओहि दोकान में नहीं ले कपड़ा, चल दोसर दोकान में उहे कपड़ा कीन देबो, तऽ तू तऽ माने वाली छी नहीं। एक के 2 ढौआ लेलकै कि नहीं लेलकै? आँय जे निकल आबि जेतै सेहे लेतै, कनि एक रत्ती और का फरक नहीं लेतै दोसर दोकान में जा। हे गे दोकान जा छी तऽ दोकान पैसा नहीं लेता तऽ मर मोलाई कर पड़े है ने। आँय जे ओकर उचित दाम रहतै से कपड़ा के देतै ने, तऽ कमाइ पड़े। हाँ कमाइ पड़े हो तऽ बाप के कमाइ तऽ- पड़े बाप के। फेर करी एके झापड़ देबो ने, ठीके कर देबो। एहि चौक में कपड़ा ले वाला नहीं है, हम अपन साड़ी किनबै बाजारे में जाकर, एहि लए नहीं लेबै हम दोकान वाला। नहि लिअ, हमरा कथी कहै छी? हाँ तऽ कहि ने हमर भऽ गेलै तऽ भऽ गेलै ने। भए गेलै। हाँ तऽ चल चल भए गेलौ ने तऽ बड चल। केना के भेलै? मेहदी तऽ बाकी छै, चल उ दोकान कीन दियौ। गे पगल लेबी तो ले चौक पर नहीं भेलो कहल मेहदी ठोरंगो लेबे करबै ठोरंगा। हे गे चौक पर ने 30 रुपया में दै छै, एतऽ 10 रुपया में दै छै। ए ओ 10 रुपया वाला लेबै, 30 रुपया वाला नहि? तऽ चल चल ओहि ले 10 रुपया। मन तऽ हमरा जरा के राखि दैयै छौरी। कथी ला से ढौवन छौ? हाँ, छै की छै ढौआ, मारे ढौआ है तोरा खातिर, हम तऽ तिजोरी में भरि के रखने छियै। हाँ हाँ सब बिलटा देबै। सब जाले हमरा। जाले तू हमर घर में रहबे ताले तू हमरा बिलटा देबै। बिलटौनी तऽ आयल छै एकटा। आ बेसी ऊँ आ नहि कर, मुँह नहि लटको। हमरा घरवाली के बुझाइ छै मर्दबा निकम्मा हौ। साउन में बोलू हमरा हरियर हरियर कथू ना आनि देलक, न चूड़ी न लहठी न काड़ा। ए गे निकम्मा न छी हम गे, अभी छियौ तऽ हम तऽ चूड़ी है, लहठी है, साड़ी है, डरकस है, टिक्का है, सब चीज बना के ले ले लिया। आइ के बाद जब मौगी हमरा कतू कहतै तब देखल जतै। कहाँ गेलै? आ कहाँ गेलै? बाबा गोसाइयो बाबा पिता जेतै। मौगी केला तगला फाड़ै छियौ। खाना बनल हो कि ना? नहीं बनल है खाना। एहि ने हमरा पीत रहल रे। तोहर बात हम बुझि गेली, घरवाला छियौ तऽ हमर बात तू अभी तक न बुझले, घरवाली छ तऽ। ला देलियै। आइए। देखिए तऽ अहाँ कहबै आ बात न हम बुझबै। खाना बनल हो कि ना? हम अहाँ हमरा 10 मिनट के टाइम दू ने, हम अहाँ लागी बना दै छी। की कले टेंशन होइ छै? दुनू देखा दुनू कथी ना सरप्राइज हम अपने हाथ तऽ से बहुते खुश। हम अपना कन्या के पेन्हा देबै सब चीज। कोनो हमरा कम लुरि हव? आइए, कते रुपया में लेलियै? कतऽ से पैसा लेलियै? वहाँ कहबै ने चांद तोड़ के आनि दू, चांद तोड़ के आनि देब ने तऽ अहाँके चांद पर लेके हम चलि जायब। एहन आदमी छी हम। आइ हम मान गेली कि हमर घर वाला हमरा से बहुते प्रेम करे है। अच्छा, खाना पीना हम बादे में खाए, बुझली? पहले अहाँके सरप्राइज दऽ दै छी। बैठू तब ओहि ने ओहि इज्जत में आब इज्जत। हमहूँ चमकेबे आप गाँव में जाके। बैठू आ जे जे कहै छी बेईमानी न करब। होते। आँखि बंद करू। आइयो एक बार देख लेबै तऽ कत होइ छै नहीं। हम कहै छी पेन लेबा, देखब ऐना में जाके भरि मन तऽ न निमन लागत अहाँके। हाँ, एना पूरे- के। हाँ। हाथ हटा दियो, हाथ नीचा करू, एहने आंख खोलब न लेकिन। ठीक है? मैं तेरे लिए लाया सोने के कंगन। हाथ अगाड़ी करो बाबू। चूड़ी हरवारे चूड़ी आ। आइयो बड़ ठंडा ठंडा लगे। पूरे उ कहलियै उ लोकल हमरा न दे, साले दोकानदार छै तऽ हमहूँ छियौ कस्टमर। ए बाप रे, हाथ अभी खोलब ना, चुप्पे चानी रहू। लोकल चूड़ी ले लियौ, खन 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 बजतै ई, हन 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 करै छै। पेरे में बड़ी लरम। केहन लगे, केहन लगे से बात हमरा कहो। पेरे में अभी बहुते लरम लगे है। हाँ, औठियो छियै लाय ला लागी। बाप रे, वही उ हाथ लग गहने गहने रहै छै, अहाँ सब चिचियाइत है। हम तऽ खुशी। मर्दावा के ए, मर्दावा के अपना घर वाली पर कहीं ध्यान न रहली है। एहनो हो सकैया कहियो? 24 घंटा हम वही के बारे में रहै छी सोचित। हमरा कोनो के हब दुनिया में अहाँ छोड़ के? ए से 4 गो औंठी बनेलियै। 4 गो औंठी, बुझलियै? आ गेल गिरमलहार, गिरमलहार। बाप रे, क्या क्या कते सुंदर लगे छै। पढ़ लगै छियै। हाँ, आँख न खोलब, आँख खोलब तऽ कट्टी से हो जाए, अभी हम कह दै छी। हमरा के बात नहीं काटब। हाँ, काटब ना। आ मौगी सबके छमकेबै, जरेबै हम, बुझलियै? हमरा पर चढ़बै। सुनर बात कथी रहलै? कहले डर कस है कि सोना के मलाई, सोना के मलाई। हमरा सबके ओते नॉलेज न ना। सोनरबा रहलियै कहले जे कनिया के लेके आयल रहती ना तऽ फिटिंग साइज बना के देती। कनिका कनिका नमहर हो गेल है। थम जाओ थम जाओ। कारा कारा तऽ छूटे गेलै हो बाबू, खोलब ना आँखि। भारी तऽ लगै। 8 भर से कम के बनेलियै से भारी न लगत आँखि। लोकल अबैत रहै छै हमरा। इस साला तऽ डरकस जी का बुझाइया। बाबू कनि उठि जाउ। हाँ थामू थामू। आइयो डरकस लेने छियै? तऽ नहि वाह, हम कोनो चीज में कमी छोड़ब अपना कनिया के? टोला पड़ोसा के लोग के कहेला जे सार कारा बना देलके, डरकस न बना देलके, डरकस बना देलके, मंगलसूत्र न बना देलके। के एक एगो डरकस रहली कहले दूगो न तऽ बना देलके। ना ना ई तऽ ब्लाउज है। आ, बाँहि ऊपर करू। हाँ। थमि जाउ थमि जाउ। आइयो कते सामान ला देली कीन के, कते में भेल? भारी लगिया कि न देह पर हमरा से कह। 1.5-2 लाख तऽ लागल होत बुझाइ। ए ढौआ कौड़ी के बात रहै छै, गला कौड़ी तऽ हालांकि जान हाजिरी 10 लाख लगतै तऽ पीछा न हटतै हम। आइयो आय आब तऽ फेर लेली खोलू, मन छटपटाइ देखे। कथी खोलू? आँखि खोलू। नहीं तऽ अभी केला खोलते ओहि मौगी सबके जाके देखा दियौ जे देखियौ हमर घर वाला हमरा ला कथी कथी लेके आयल। आइयो बुझलियै? तऽ ऐना में एक चोटी हम देख लै छियै। विश्वास न होबे अहाँके हमरा पर, विश्वास न होबे हमरा पर। विश्वास हम कहै छी जे अहाँ बढ़िया लगै छी तऽ ऐना देखे के कोन जरूरी है? घर वाला कहलकी तऽ न भेलै। तऽ हम गाँवो में देखेबै तऽ आँखि खोले के चाही ना। देखी तऽ हम कैला छी, हम अहाँके आँखि छी कि न छी? एना जे हम हाथ पकड़ि लेब तऽ अहाँके खदिया में गिरे देब हम कहीं। चल मौगी सबके चल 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 चलू चलू भाई हमरा जरे हाथ पकड़ के। ए रानी लगी छी आँखि नहीं खोलब। आओ। अरे बाप रे बाप। आया नहीं रुकू। बोल ना खोलू हमर सीधे हमरा घर वाली के कह के बड़ी सुंदर छै बाप रे। ए भौजी, ए भौजी, ये हमर घर वाली केहन लगे छै आइ? बहुत गंदा। हे, हे, एना कला बैठ भौजी, अहाँ कहियौ ने, बौआ के बात के ना बुरा मानू। सच बोल। केहन लगे छै भौजी हमर कनिया? बोल। चुप न लबरी। हे, एते गहना जीवन में ना अहाँ न होय पहनले भौजी, कह दू। बहुत झूठ बाजै छै। तोरा में घास का माला और कुछ घास का पिनानो छौ। चुप न लबरी। ई छौड़ी के हबै? ई हवा के ही? ये के रात हमर बेटी नहीं चिन्है छियै? हे देख तऽ जीव केना करियो मारे जे लगबू कोनो बाप तू बचावे। आइ रे कोइ फुटा ई तोर करिए जी ह। आंटी तोर तो साफ साफ तोहर प्रति माया नहीं करै छौ। चुप नहीं गीत। जैसे जब पटपट पटपट रहै छै ने, हम लोले सीधे बोले चिनी चिकन त हमरा सब काम अहाँ नाश रुक कऽ रुक देली। बेटी रुक, अस्थिर रह। हैं? एगो एगो बात कहू अहाँके के कहलक हमरा दरवाजा तक जाय लागी अभी? अरे फुटा तू तो बाप रुक रे, आ रुक रे, अगर रुक रे, अरे मारे और मार और मार बाबू आ ए और मार और मार आंटी और मार ओकरा। देखियो तो भौजी, भले हम दुभिया के लायल रहलियै लेकिन कते मेहनत से कते प्रेम से लायल रहलियै। तू हम हमरा कहू समझै छी कोन फुटा कथी है? आइए दीदी घास पूत के हमरा बल्ला औंठी होसली हार और कोन फुटा ई ई कथी माय गे माय, ई तू हम कथी बाप के करिए जी हां? करे जी नहीं कारा कारा दीदी कारा है आहे पे हम ये तो हम कथी करब? हे कनिया एगो बात कहिया, बम बम जेते चीज पहने न छला पूरे आयुर्वेदिक कनिया लगे छला तू। देखलियै मजा फुटा कनिया ये न सुनी ले पहन लिह निमन लगे छला। आब सब ल जाके कहबै बम बम के आयुर्वेदिक कनिया। कोन फुटा जेहने तू अभी हमरा आयुर्वेदिक गहना देले ना, ओहने तोहर टांग ई तोड़ के आ तोरो आयुर्वेदिक दवाई करेबो घर में। सुन, आ आ के के बिसरि गेलो तू बियाह में घड़ी लागी रही, रुसल रुसल रही कि ना? तोहर बाप घड़ियो न देलक, लेकिन तोहर भाई चुप जा। हमरा एहने घड़ी रहे बना के देल, तार पत्ता के घड़ी। जब तोरा एक महीना खाए ला नहीं भेटतो ना तब बुझे हमरा। जब भी मजाक उड़ल के गांव में सौंसे बोल देते कि फल्ला के घर वाला फल्ला के ई चीज देने चले, तो हमर कते बेइज्जती हेतै। तू भी खराब चीज है। तोहर भाई जो तार पत्ता के घड़ी देलको हमरा, त हम खाना खैली कि ना तोरा बियाह में? तब ना तोरा लेके अइलियो से रहते, तोरा वही ना छोड़ के अइती ना हम। क्षमता नहीं छलो त कैला झूठे के हमरा ए हे एते खुश कुर्सी में बैठा के कोट फुट। चल चल घरे चल।